दिस is माय नानी। मदर्स डे में मदर्स के देखियो। Happy mother's day. Hello guys, जय सिया राम, नमस्ते, नमस्कार, प्रणाम और संपूर्ण गोटे के हैप्पी मदर्स डे। तऽ हम विश करी तऽ अहाँ सब बुझि गेल हेबै आइ मदर्स डे है। हाँ, इंडिया में नहीं पता, इंडिया में मे भी नहीं भऽ सकी, आइ अलग दिन हुई इंडिया में, लेकिन हमरा सबके नेपाल में आइ मदर्स डे है, मतलब आमा को मुँह हेर्ने दिन। नेपाल में जते गोरा छी सब गोरा मनवित होबै और इंडिया में सेहो कते गोरा मनबै है आइके दिन। और आइ मदर्स डे के स्पेशल दिन में स्पेशल रेसिपी बना रहल छी हम, देख सकै छी। या देखियौ, this is paneer, this is paneer gravy, palak, मटर, दिस is tomato और ई मसाला। तऽ एते रेसिपी है। आरो कनि मनि ड्राई अथी सब है, कथी कहे, खड़ा मसाला सब, हरेक मसाला अहाँ सबके हम देखाइ बनलाके बाद। ओना सब रेसिपी तऽ हमरा नहि पता है, हमरा से बेसी अहीं सब जनै छी। तऽ आइ हमरा सबके घरमे बनि रहल है पुलाव, मटर पनीर, पालक के सब्जी और तहिना अचार। अभी की बनलै छै मम्मी? पुलाव के बनै छै एम्हर आउ। खीर। देखियौ, मदर्स डे में मदर्स के देखियौ। अभी सब गोरा मिलकर खाना बनबै छी। खीर या अचार के लागि ई भऽ गेलै पुलाव। दूध आइले एम्हर ता ओए। देखियौ, तीनटा बच्चा के मदर्स, ओकर मदर्स, मदर्स, मदर्स मिलके मदर्स डे मनबै छी हमसब। गाइस, मदर्स को मदर्स को मदर्स। हमर नानी सब भेटबै छी, बहुत दिन भऽ गेल अहाँके नानी से भेटै ला। चलू, नानी सब भेटबै छी अहाँ सबके। जय सिया राम मामा। जय सियाराम। ए, सी is my नानी। बहुते दिन बाद आइले फेर से मदर्स डे में। Happy mother's day. Thank you. Thank you. अझै के भन्ने? एउटा गीत गाइदिनु त। के गीत गाउनु? खै, आउँदैन। सियाराम जय राम, जय जय राम। तो सुनलिए नानी के गीत, सियाराम जय राम जय जय राम। और हमर बेटी के हम देखबै छियै। दीबो, ए दीबो, हाय। देखी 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 देखी, कते लाज होइए बौआ सब। बाय बाय बेटा, बाय। बाली को त्रेता युग में श्री राम ने छुप कर तीर मारा था। देखियो, राम जी के देखे ई सब। बाली का जन्म एक शिकारी तऽ आब कनी देर में खाना ताना बना कऽ तब हमर मौसी सब अबै है। हाँ, तब ताहिके बाद अहाँ सबके वीडियो देखाय का। हम भकुआयल बुझाइ छी, मुँह कान फूलल बुझाइ है, कैला नहि कैला पता नहीं आइ। ओके गाइस, तऽ सब गोरा तैयारी करै छली और दीवा के देख सकै छी। दीवा के तऽ एकदम मस्ती है, पिंक फ्रॉक लगा कऽ एकदम फ्रूटी पिए है। और एतऽ हम तैयार भऽ रहल छी, कैला कि मदर्स डे है, तऽ हमहूँ एकटा मदर छी, तऽ हमरो तैयार होबऽ पड़तै। हमरो बेटी है, हमर बेटी हमरा मुँह देखतै। मम्मी के गिफ्ट। हम दोनों के तरफ से गिफ्ट के नहीं? गाइस, कमेंट में जरूर कहो। डिजाइन त बडा राम्रो छ। बहुत सुंदर डिजाइन है, नया डिजाइन है गाइस, नया डिजाइन। तऽ गाइस, अहाँ सब मम्मी के गिफ्ट तऽ देख लेली, सोना के मंगलसूत्र। साथ साथे हमर तीनटा मौसी है, मम्मी से छोट तीनटा, तऽ तीनू आयल छलै अपन अपन घरसँ आइके दिनमे। तऽ हम सब उनको सबके लागि कपड़ाके व्यवस्था कयने छली, जे अहाँ सब देखे लेब। तऽ देख सकै छी, हमरा सबके आमाको मुँह हेरने के तैयारी भऽ गेल है। नानी सेहो एकदम ब्लैक साड़ी लगा कऽ ब्यूटीफुली तैयारी भऽ गेल है। हमहूँ सब पूरा तैयार छी और आब शुरू करबै। धागो अहिले कहाँ? लाएर बसिहाल्नु साँझै चुकुर लाएर। गजब! आहा, गणेश जी का। सिक्री मानिँदैन फिक्री। ए, ए, किन फिक्री मान्दैन? त्यस्तो राम्रो छ, फिक्री मान्दैन। त्यति महँगो। होइन। महँगो त्यो त दुई अहिले 3 लाख तोलाको 3.5 लाख ल्याएको छ अझ। अझ है। ल, ह्याप्पी मदर्स डे mummy. आ धेरै शुभकामना। अर्को साल पनि यसै गरी मान्न पाऊँ। अहिले कति वर्ष भएछ आमा? अहिले अँ? 70, 71, 72। 72। ओ my. कति दिदी? ये यसलाई के भन्छ मम्मी? पर्छ धारा। 10 धारा खुवाएको ऋण तिरेको रे यो क्या। आमाले खुवाएको। वाह, 10 धारा दुध, 10 धारा मिल्क। ह्याप्पी हो, जय हो। ह्याप्पी आमा डे होइन? जय हो। कति गोरी देखिनु भएको, बाप रे। ब्लडै छैन। मेरो धेरै छ ब्लड। 13 पोइन्ट कति। अँ होइन, गोरी हुनुभएको छ नि, घाममा जानु हुँदैन नि त्यो। भन्दा फेरिरहनु पर्छ, औषधि खाएरै अनि। तलबाट बल्ल बल्ल 9 पुऱ्याएको थियो फेरि। त गाइज, मम्मी सबके आमाको मुख हेर्ने दिन भऽ गेलै। आमाके पूजा कऽ लेलकै सब गोरा एकदम हँसी खुसी सब। हमरा सबके टर्न छलै गाइज। मैले यसमा Happy Mother's Day, thank you. छोरी त हाँसिरहनु। टेन्सन नलिनु। हाँसिरहनु। दुनिया भाडमे जाए। अनि अर्को के हो त्योभन्दा पछि? अब अब टिका लगाइदिस्। ओके गाइस, त अहाँ सब सोचित होबै कि ई नारियल के अंदर हम सब दूध धऽ के केना टप टप पियबै छै मम्मीके। तऽ एकरा 10 धारा दूध कहै है। नारियल के अंदर 10टा छेद कऽ के तब ओहिके दूध पियबै है। आ 10 धारा ओ दूधके कर्ज होइ है, तऽ ओ मतलब मानल जाइ है। और ताहिके बाद दही, खीर, मीठ चीज हरेक चीज अपन मम्मीके खियाबै है, और ताकि सम्बन्ध मीठ रहे। और एनाहिते हमसब मनबै छी मदर्स डे। लगाउनु पर्छ। यो खुवाइदियो हुन्छ। अरू यत्रो हालेको होइन नि, यिनीहरूलाई मैले उ गरिदिएको नि। ए दिन्छ है, दिन्छ। बिल पनि दिनु पऱ्यो नि, नत्र फेरि। बिल पनि दिनु पर्यो। बिल पनि पेस गर्नु परेन। फोटो खिच्दै ल, यत्रो महँगो गहना। ए? ल बधाई छ। छैन, ठिक छ त। बढी महिना पनि एउटा दिदी हराइहाल्नु भयो थियो नि, अनि यसो भएर नि। छ, आधी आधी हराइ जाने छ। कस्तो राम्रो। उनीहरूले हेरिदिँदैन यसरी अनि। हो, यसै पालि हो। हामी त 3-4 सालमा त हो सक्ने सक्ने, हाम्रो त फर्स्ट हाल्यो। पहिलोचोटि खाएको मैले यो त। त त्यही भएर। काँचो। साथी सब, हम सब अपन मम्मी के, मौसी सबके, नानी के, सबके खिया देली। अब पाली एलै हमरा सबके, जे हमर बेटा बेटी सब, हमर दीदी के बौआ है सबसे बड़का प्रेम, बेटा और बेटी सब सब गोरा मिलके हमरो सबके पूजा केलकै, हमरो सब साथे मदर्स डे मनेलकै। और देख सकै छी दीवा कते खुश है, बुझै नहि है कुछो, लेकिन हैप्पी है कि कुछो तऽ होइ है, खाइ ला मिलै है, हाँ, कपड़ा मिलै है, तऽ ओ ओहीमे खुश है एकदम। लु तिमीहरू यहीँ बस, एकछिन टिका लगाइदिन्छ। तिमीहरू चाहिँ बस न। जस्तो लागिरहेछ पूजा जानुपर्छ नगरपालिका। अनि म नगरपालिका गएको होइन। मोबाइल कहाँ छ? छिटो छिटो समापन गरिहाल्नु। तऽ गाइज, अहाँ सब देख रहल छी 3 पुस्ताके मदर्स डे स्पेशल ब्लॉग। 3 पुस्ता कैला तऽ सबसँ पहिले हमर नानी, ताहिके बाद हमर मम्मी, मौसी सब, ताहिके बाद हम सब। कैलाकि हमरो सबके नीचामे बौआ सब है। देख सकै छी दीवाके कते खुशी है, कते कूदि रहल है। एकरे सबके खुशीके लागि हमसब हरेक रीति रिवाज, हरेक पबनी से मनबित रहै छी, ताकि एकरो सबके पता चले कि हमरा सबके की पबनी है, की रीति रिवाज है, हमरा सबके धर्ममे की है। ताहिके बाद गाइज मदर्स डे खत्म भऽ गेलै और सब मदर्स सब मिलके देख सकै छी जलपान करि रहल है, मतलब खाना खा रहल है, देख सकै छी। और हमर मम्मी एज यूजुअल सबके खाना खियाबि रहल है। ओकर कामे है पहिले सबके खाना खिएबै, ताहिके बाद अपना खाइ है। मम्मी तऽ मम्मी होइ है। आओर ताहिके बाद हम प्लान बनैली कि अपन मौसी सबके भूत बंगला फिल्म भकर रिलीज भेल छलै, तऽ हुनका सबके लऽ गेली हम हॉलमे, आशा हॉलमे भूत बंगला फिल्म देखाबऽ। देख सकै छी सब गोरा आओर इन्जॉय केलकै। आओर एहने हमसब मनैली मदर्स डे। अहाँ सबके नीक लागल है ब्लॉग मदर्स डे के तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब। Thank you so much for watching my blog. Love you all. Happy Mother's Day again and Jai Siyaram. Good night. Bye.